हाय नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अगर अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम फैक्ट कॉल के उपस्थित भ चुकल छी। हम वही सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा और तहिना सब दिन देखा आयो टेक्निकली ओर से सपोर्ट कर रहे मित्र दिलीप जी। और साथ ही कार्यक्रम के दिन यानी कार्यक्रम में रहल संडे दिन यानी संडे दिन किछु खास रहे कार्यक्रम में जे अहाँ सबके जानकारी करायब जे संडे दिन अहाँ सब अपना फरमाइश मुताबिक के गीत संगीत सब देख सकै छी कार्यक्रम मार्फत और जरूर अपना साथी सबके सेहो डेडिकेट कर सकै छियै। और एकटा बात आरो जे हमरा सबके कार्यक्रम में किछु क्वेश्चन सब सेहो रहैया, जनरल क्वेश्चन सब जे अहाँ सबके हम पूछै छी और अपने सबके जवाब देबे पड़ै छी यानी आंसर देबे पड़ै अपने सबके। आ जरूर अबैत रहै छी तऽ आंसर दऽ सकै छी, नहि अबै छी तऽ कोनो बाते नहि छै, कैला तऽ क्वेश्चन के आंसर हम लास्ट में कार्यक्रम के कहबे टा करै छियै। और जरूर साथी अहाँ सब जो टीवी ऑन कऽ के बैस चुकल छी तऽ हमरा सबके कॉल करी 041 5 30 601 पर कऽ सकै छी कॉल। और कहबै तऽ हमरा सबके कार्यक्रम में अहाँ सब शुभकामना दान प्रदान सेहो कऽ सकै छी। आ दीपावली छठि बहुत नजदीक आबि गेल अछि तऽ जरूर एकदमसँ अहाँ सब शुभकामना आदान प्रदान करबे टा करब, गीत संगीत सेहो फरमाइश करबे टा करब। ताले धरि अहाँ सब गीत याद करू, ताले धरि अहाँ सबके कार्यक्रम के शुरुआत में आइ मैथिली गीत सब और नीक लागत अहाँ सबके गीत कहबै तऽ आइए रिलीज भेल यऽ। चलू अपने सबके ई गीत के बीच अहाँ सबके एंजॉय कराबे चाहब तऽ लिअ अहाँ सबके सेवा में ई गीत। ओके ब्यूटीफुल मैथिली सॉन्ग के साथ अहाँ सबके कार्यक्रम के शुरुआत केलहुँ हँ, नीक लागल हैत। एहने गीत संगीत सब कार्यक्रम में आइ अहाँ सबके मुताबिक फरमाइश मुताबिक गीत संगीत सब हमसब कार्यक्रम में रखबे जा करब, लेकिन अहाँ सब कॉल करके फरमाइश करबै तकर बादे 041 5 30 601 पर अहाँ सब कॉल कर सकै छी। इएह नंबर हमरा सबके स्क्रीन पर सेहो आबि रहल अछि। एहि बीच कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर। जी हेलो। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी? हिनका नाम पूछी ला छलै ताले फोन कटि गेल हिनकर। और साथ ही अहाँ सब कॉल कऽ सकै छी 041 5 30 601 पर। हमरा सबके कार्यक्रम I F call Sunday दिन अहाँ सबके फरमाइश मुताबिक गीत संगीत सब प्ले होइए तऽ जरूर अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब प्ले करके अपना साथी संगी सबके सेहो डेडिकेट करय चाहै छी तऽ कॉल कऽ सकै छी हमरा सबके नंबर पर। जे नंबर अहाँ सबके लेल 1 घंटा धरिके लेल एकदमसँ खुला रहै तऽ जरूर कॉल करी हमरा सबके नंबर पर। और एकटा बात जे अहाँ सबके शुभकामना संदेश फैमिली या साथी या फ्रेंड किनको सबके देबे के छै तऽ सेहो दऽ सकै छियै। अकेला तऽ शुभकामना अखन आदान प्रदान करे के मौका रहल अछि। दीपावली छठि बहुत नजदीक आबि गेल छै तऽ जरूर अहाँ सब शुभकामना आदान प्रदान करबे टा करब। लेकिन अखन तक शायद लागि रहल जे कोनो मित्र हमरा सबके कॉल पर संपर्क में नहि आयल अछि तऽ चले अहाँ सबके फेरसँ लऽ चलब गीत दिस, लेकिन ओहि गीत से पहिने कोनो कॉलर छथि फोन लाइन में। जी हेलो। हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। जी कहाँ से बाजि रहल छी अपने? हम लकी बॉय मंडल वकील टोल से। लकी जी बाजि रहल छी। कतऽ एते दिन कतऽ गायब छली लकी जी अपने? बाहर गेल छलियै। अच्छा बाहर गेल छलियै कोनो काज से? आउट ऑफ नेपाल या नेपाले में? आउट ऑफ नेपाल गेल छलियै कि नेपाले में गेल छलियै कतौ? नहीं नेपाल में। अच्छा नेपाले में गेल छलियै। लकी जी और कहू तऽ की सब भऽ रहल छै दीपावली के कतेक तैयारी भऽ रहल छै? तऽ जी तैयारी भऽ रहल छै और लगभग एक। अच्छा लगभग के बाकी छै। लकी जी आइ कोन गीत फरमाइश कर रहल छी कार्यक्रम में? हम नवा मेरे। हम नवा मेरे। ओके एहि बीच अहाँके एकटा क्वेश्चन हम सेहो पूछे चाहब। ई कहू जे जुनार खेती के लागि प्रसिद्ध ठाउँ कोन ठाउँ के मानल जाइ छै? जी कथी कहलियै? जुनार खेती, जुनार थाहा ने सबसे पहिले अहाँके? और फ्रूट में जे जुनार होइ छै अहाँके समतोला समतोले सन रहै छै, लेकिन अहाँके ओ जे समतोला के साइज रहै छै ओ छोट रहै छै, जुनार के साइज जे रहै छै से बड़का रहै छै। आ ओनाहितो अगर नहि था है तऽ आब जे समतोला के मौसम अबै छै ने ओहि मौसम में राम मंदिर के पछाड़ी में जुनार सब बिकाइत रहै छै। अच्छा थाहे नहीं है फल कते आदमी के अपना सबके एम्हर नहीं था रहै छै। एकला तऽ ई फल के बारे में बेसी पहाड़ में था छै आदमी सबके। जरूर आप अपने के फल के बारे में था नहीं तऽ क्वेश्चन मतलब अयबे नहीं करते। कहि दियौ जे गीत अहाँ डेडिकेट कैली या फरमाइश कैली ओहिमे किनका सबके डेडिकेट कर रहल छै? सबसे पहिले अपने के धन्यवाद, स्पेशली अलका जी के। ओके धन्यवाद कॉल के के लेल। और साथ ही हम सब कॉल करके साथ दऽ सकै छी कार्यक्रम में। और जरूर आइ किछु क्वेश्चन सब सेहो राखल गेल अछि कार्यक्रम में तऽ ओहि क्वेश्चन के आंसर अपने सबसे हम लै छी। चलू अखन फेरसँ अहाँ सबके लऽ चलै छी गीत देश। तऽ देखिए आब कोन गीत संगीत अहाँ सबके सेवा मुना लकी जी के फरमाइश में जे गीत फरमाइश भेल अछि उएह गीत बाजत, लेकिन ओहिसँ पहिने कोनो कॉलर छथि फोन लाइन पर। जी हेलो। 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 हाँ हेलो जी नमस्ते। हाँ नमस्ते जी। कहाँ से बाजि रहल छी अपने? महेंद्र नगर से बोल रहल छी। अच्छा, महेंद्र नगर से बोल रहल छी। अपन टीवी के अहाँ ना वॉल्यूम कम कर दियौ, नहीं तो वहाँ से कनिक दूर भऽ जाउ। हाँ हाँ, कथी के है, एक गीत बजा दू ना। हाँ, गीत बजा दू। अपना शुभ नाम कहि दियौ ना। हाँ, सुमन कुमारी महतो। अच्छा, सुमन जी। सुमन जी, अहाँ से पहिले जे साथी आयल छलखिन लक्की जी, ओ अहाँके गीत ओना फरमाइश कऽ के जा चुकल अछि। हुनकरे गीतमे अहाँके याद करे पड़त साथी संगी सबके। अहाँके फोन हुनकर बाद लगलै, ताहिके लेल अहाँके फरमाइश नहि लऽ सकै छी हम अहाँ से। कोनो बात नहि, बादे में लगा देब। अच्छा, बादे में लगा देबै। और सुमन जी, और कहू जे की छै हाल खबर दीपावली के, कतेक तैयारी भऽ रहल छै? तऽ सुमन जी बहुते ठीक एकदम सँ। हाँ। अच्छा, प्रसादी उरसादी बना लेली कि किनबे टा करै छियै? किनबे करै छथिन तऽ बनेले नहि छी। अच्छा सुमन जी, एकटा क्वेश्चन अहाँके हम करे चाहब। ई हाँ, करू कहू ना। जे नेपाल के सबसे बड़का पत्थर के मूर्ति अहाँके कोन छै? नेपाल के सबसे बड़का पत्थर के मूर्ति शिव जी। शिव जी के। अच्छा हाँ? ठीक छै। क्वेश्चन कतेक राइट रहल जे कार्यक्रम लास्ट तक देखैत रहब, लास्ट में पता चल जायत। कहू जे गीत बजतै, आ ओहि गीत में अपने किनका सबके डेडिकेट कर रहल छी? नथिया टूटल सैया खटिया पर। अपना साथी सबके नाम नहीं लेवे चाहबी गीत में? हाँ, सबे कहे के दीपावली के शुभकामना। हाँ हाँ, चलो फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद। अपने के चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला सम्पूर्ण गोटे के लेल गीत रखबे टा करब। आप चली छी गीत संगीत देश तली अहाँ सबके पसंद में, यानी लकी जी के पसंद में अहाँ सबके सेवा में फेर से ई गीत। ओके, अहाँ सब ई गीत सुनलहुँ, ई गीत नीक लागल है तेहने गीत संगीत सब अहूँ सब सुनऽ चाहै छी अपन साथी सबके बीच डेडिकेट कऽ के अपन फरमाइश मुताबिक गीत संगीत सब अहाँ सब जरूर कार्यक्रम आई फैक्ट कॉल में राखि सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल हिनका सबके हिनका संग बातचीत करै छी। जी हेलो। हेलो जी, नमस्कार। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? आनंद नगर से। जी, अपने के शुभ नाम? आरोही अंसारी। आरोही अंसारी। आरोही जी, की छै हाल खबर? बड़ नीक। बड़ नीक। की सब भऽ रहल छै आरोही जी अखन तक? काम करै छी। काम कर रहल छियै? अखन तऽ बात कर रहल छी अहाँ। अभी अहाँ से बात करै छी, एहिसे पहिले काम कर रहल अच्छा, छलियै। एहिसँ पहिने काम करै छलियै। अच्छा, कोन काम करै छलियै? हमरा बुझाइए जे दीपावली के सर सफाई में लागल छी। जी हाँ। चलो बहुत नीक। और आरोही जी, ई कहू जे कार्यक्रम में आई कोन गीत फरमाइश कर रहल छी अपने? लव यात्री के अख लड़ जाबे। अख लड़ जाबे। चलो बहुत नीक गीत अपने फरमाइश केलहुँ, लेकिन एकटा क्वेश्चन रहल अछि, क्वेश्चन के जवाब अपने से हम चाहब जे ई कहू जे जुनार के खेती के लेल सबसे उपयुक्त ठाउँ जे छै से कोन ठाउँ के मानल जाइ छै? हमरा नहीं मालूम। नहीं मालूम है, ठीक है। अहाँ जे गीत अहाँ फरमाइश केलियै ताहि गीत में किनका सबके याद कर रहल छियै? अहाँके धन्यवाद। आ हमरा सब दोस्त के आ नहीं चिन्हे वाला दोस्त के। ओके, बाय बाय। फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। हाँ चलो बाय। ई छला आरोही जी और साथी हम सब हुनकरे गीत संगीत में अपनो साथी सबके याद कर छी ते कह सकै छी आँख लड़चाबे गीत ओना ओ फरमाइश कऽ के जा चुकल अछि। अहूँ सब कॉल करके हमरा सब संगे बातचीत कऽ सकै छी। कार्यक्रम फैक्ट कॉल में 041 530 601 पर जरूर फोन लाइन हमरा सबके खुला रहल अछि। स्क्रीन पर सेहो नंबर आबि रहल अछि, ओहि नंबर में अहाँ सब कॉल कऽ सकै छी। और एकटा बात, जँ शुभकामना संदेश अहाँ सबके सेहो देबे के तखन शुभकामना संदेशे के टाइम रहल अछि, यानी वही माहौल रहल अछि। अखन फेर से कोनो मित्र हमरा सबके फोन लाइन पर छथि, चल हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। जी नमस्ते। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? हेलो। आगा अस्पताल के। आँखा अस्पताल से। जी, अपने के शुभ नाम? हेलो। काजल मिश्रा। अच्छा, काजल मिश्रा जी बाजि रहल छी। की छै काजल जी अपने के हाल खबर? ठीके छै अपने के। हमरो एकदम ठीक छै। और काजल जी की सब करै छी अपने? बैठल छी, अहाँके गाना सुनै छी, अहाँके आवाज सब। अच्छा, हमर गाना हमर आवाज सुनि रहल छी। हम तऽ गीत नहि गा रहल छियै, हम मतलब कार्यक्रम में गीत जे अहाँके प्ले कर रहल छी से गीत देख के अहाँ एंजॉय कर रहल छी ना। ओके काजल जी जी, आइ ओना कार्यक्रम में गीत फरमाइश भऽ चुकल अछि, ओहि गीत में अपने के याद करे पड़त। लेकिन ओहिसँ पहिले अहाँके हम पूछे चाहब जे नेपाल में सबसे बड़का पत्थर के मूर्ति कोन ठाउँ में छै? दोसर गाना नहीं बाजा सकता है? दोसर गाना फरमाइश कऽ देले छथिन साथी, अगला तऽ ओनाहितो आइ संडे के फरमाइश रहै छै, आ ताहिके लेल हुनकरे फरमाइश वाला गीत अखन प्ले होतै। तैयो अहाँ कहि दियौ, अगर हमरा सबके मिललै, अगर कोनो साथी नहि फरमाइश केलकै तऽ अपने के गीत प्ले कऽ देल जेतै। काजल जी गीत के नाम कहि कोई आप सब तेरे दिल का मेरे रिश्ता पुराना है। अच्छा, ई गीत रहल अछि। तऽ कहू से अपने गीत में किनका सबके याद कर रहल छियै? सबसे पहिले अहाँके चिन्हलो साथी के, नहीं चिन्हल साथी के। ओके, बाय बाय। फोन करे के लेल बहुत बहुत thanks अपने के साथी। और चलै छी आब गीत देश गीत के बोल रहल अछि अखलर जावे। पल व्यवसायिक विश्राम के बाद फिर से स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम में फैक्ट कॉल में जो सब जुड़त चाहे छी हमरा सब संगे तो जरूर जुड़ सकै छी। एकरा तऽ 4 बजे से 5 बजे धरि अहाँ सबके बीच इंटरटेनमेंट के कार्यक्रम रही। अखन फेर से कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी। हेलो, नमस्कार, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली एंड नमस्ते, नमस्कार जी। कतऽ से की बाजि रहल छी? भंवरपुरा चौक से संजय झा। अच्छा, ब्रह्मपुरा चौक से संजय जी बाजि रहल छी। कैसे संजय जी, हाल खबर अहाँके? ठीक छै, अहाँ सबके केहन है? हमरो सबके बढ़िया है। संजय जी नाश्ता पानी भऽ गेलै? हैं? नाश्ता पानी भऽ गेलै? हाँ भऽ गेलै। अहाँ सबके भऽ गेल? हाँ हमरो सबके भऽ गेलै। शायद टेक्नीशियन मित्र के नहि भेल छै, ओकरो भऽ जेतै प्रोग्राम के बाद। हमरा सबके गाना सुना देतै तब कऽ लेतै। हाँ एकदम से। कोन गीत फरमाइश कर रहल छी अहाँ? ये प्यार नहीं तो क्या है। क्या है अहीं के पता होत ना? गाना में अहाँ बुझ जाब की छै। अच्छा, हम गाना में बुझ जाबै। ठीक छै, अहूँ गाने में बुझ जाए। गीत तऽ बजबे टा करतै। ई कहू जे एकटा क्वेश्चन रहल अछि, ई क्वेश्चन अहाँके ई रहल अछि जे नेपाल नामक देश विश्व के कोन अहाँके विश्व के कोन देश में पड़ै छै? नेपाल नामक देश कोन भगवान के? नहीं भगवान के नहीं, नेपाल नामक देश अहाँके विश्व के कोन देश में पड़ै छै? ये के जवाब तो हमरा नहीं मालूम है। ये के जवाब अहाँके नहीं मालूम है तो ठीक छै, कोनो बात नहीं। कार्यक्रम के लास्ट में हम कहबे टा करबै, लेकिन वैसे पहिने अगर कोनो साथी जवाब दऽ देलकै तऽ अहाँके मालूम होइए जायत। अहाँ कहू जे अहाँ जे फरमाइश केले छी ओहि गीत में किनका सबके याद करल छी? सबसे पहिले अहाँके धन्यवाद, और अपन साथी सबके, और अखन जते देख रहल छी अपन टीवी से सबके। Okay, bye bye, thanks for calling. और साथ ही हम सब कॉल कर सकै छी कार्यक्रम में और हिनकर फरमाइश के गीत संगीत में अपना हूँ साथी सबके याद कर सकै छी। तो जरूर अहाँ सब कार्यक्रम देख रहल छी फैक्ट कॉल कार्यक्रम यानी, तो जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी हमरा सबके स्टूडियो के नंबर जे स्क्रीन पर आबि रहल अछि ओहि नंबर में। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर, चलि हिनका स्वागत करै छी। जी हेलो। जी हेलो। हाँ हेलो। हाँ जी नमस्कार। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम सुजीता महतो छी। सुजीता? हाँ। ओके सुजीता जी, कोन ठाम से बाजि रहल छी? जी जनकपुर के नमस्कार होटल। जनकपुर के नमस्कार होटल से? अच्छा, नमस्कार होटल से बजै छी या नमस्कार होटल के भीतर से बजै छी? नमस्कार होटल के साइड में से बजै छी या तऽ नमस्कार होटल के भीतर से बाजि रहल छी? नमस्कार होटल के भीतर से। अच्छा, नमस्कार होटल में अपने काम करै छी की? नमस्कार होटल में अपने काम करै छी कि नमस्कार होटल में रहि रहल? नहीं, विद्यार्थी छी, अखन तऽ क्लास में पढ़ै छी। अच्छा अच्छा ओके सुजीता जी और कहू की सब छै हाल खबर त? ठीक है। ठीक छै। कार्यक्रम में ओना गीत फरमाइश भऽ चुकल छै, वही गीत में अपने के याद करब, लेकिन ओहिसे पहिले किछु क्वेश्चन रहल इस कार्यक्रम में, वो क्वेश्चन हम अपने के करे चाहब, हेतै? ठीक है। हाँ ई कहू जे नेपाल के सबसे बड़का पत्थर के मूर्ति अहाँ के कतऽ छै? कतऽ कहलियै? नहीं याद है। अच्छा नहीं याद है। हाँ तो गीत बजतै किनका सबके याद करबै? गीत प्ले होते किनका सबके याद करल छै? अपना फ्रेंड सबके नाम ल लिअ। नहीं समझ लिया। नहीं समझ लिया? गीत जे प्ले होते ना वही गीत में साथी सबके नाम लेबे चाहबै? हाँ। हाँ तो ल लिअ। प्रिया शाह, मंदा झा। भ गेलै? हाँ। तो चलू फोन करते के लेल अपने के धन्यवाद। और साथ ही अब अहाँ सब के कार्यक्रम में ल चल फेर से गीत संगीत देश और गीत संगीत हमरा सबके जे फरमाइश भेल छल वही गीत संगीत से अहाँ सब एंजॉय करी, तकर बाद फेर से अहाँ सब फोन करबे टा करी अपन फरमाइश के लेल। तो जरूर अखन अहाँ सबके बीच ई संगीत फेर से राखि रहल छै। ओके फिर से सॉन्ग के बाद अहाँ सबके कार्यक्रम में स्वागत करे चाहब। साथ ही कार्यक्रम के बीच जो अहाँ सब कार्यक्रम देख रहल छी हमरा सबके कॉल कर सकै छी कार्यक्रम फैक्ट कॉल में। ओनाहितो समय अब बहुत कम रहल अछि कार्यक्रम के, तो जरूर लास्ट ब्रेक हम सब लेबे करब, लेकिन ओहि ब्रेक से पहले अहाँ सब जुड़ऽ चाहै छी कार्यक्रम में तो जुड़ सकै छी। देखिए आब हमर सबके कोन साथी अबै छथि कॉल पर। तऽ 01 45 30 601 पर अहाँ सब फोन कर सकै छी। और साथ ही एकटा बात जे कार्यक्रम में अहाँ सब 4टा भाषा के गीत संगीत सब डेडिकेट कर सकै छी सेहो याद राखब। अखन फेर से कोनो मित्र छथि हमरा सबके कॉल पर छी। हेलो हेलो जी हेलो, शायद आवाज में नहीं सुन रहा है। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कोन ठाम से बाजि रहल छी अपने? रामानंद चौक से। जी अपने के शुभ नाम? स्नेहा सा। स्नेहा जी बाजि रहल छी। की छै स्नेहा जी, कतौ जाइ के छै की? नहीं नहीं। तो की छै आर खबर स्नेहा जी के? ठीक छै। ठीक छै। आइ कोन गीत सुना रहल छी साथी सबके? हेलो हाँ स्नेहा जी, आइ कोन गीत फरमाइश कर रहल छी कार्यक्रम फैक्ट कॉल में अपने? बोले चूड़िया बोले कंगना। बोले चूड़िया बोले कंगना। चलो आइ गीत में अपने याद करबे टा करब, लेकिन हमरा ई कहू जे एकटा क्वेश्चन अहाँ के हम पूछे चाहब। जुनार अपने के मालूम है? जी जुनार जे होइ छै ने फल फूल के जे नाम में एकटा जुनार नामक फल छै अहाँके, से मालूम है अपने के? नहीं नहीं मालूम है। तो चलू जुनार के बारे में अपने के नहीं मालूम है तो अहाँके हम ई पूछे चाहब जे नेपाल, नेपाल नामक देश अहाँके कोन अहाँके देश में, विश्व के कोन देश में पड़ै छै? एशिया। एशिया, ओके एशिया में पड़ै छै। हाँ चलो आब गीत जे अहाँ डेडिकेट अहाँ फरमाइश केली ओहिमे डेडिकेट कर लिए जे अपना साथी संगे किनका सबके सुनाबऽ चाहबै? सबसे पहले अहाँके धन्यवाद। हिनकर फोन कटि गेल साथी। और बोली चूड़िया बोले कंगना ई साथी फरमाइश के लिए छथि गीत संगीत। एहि गीत संगीत में अपनहु सब जो अपना साथी संगी सबके याद करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। हमरा सबके ओना गीत एकदमसँ नीक रहल अछि, कनिक झमटगर गीत रहल अछि आ जरूर तखन से अहाँ सब लव सॉन्ग सुनी छलियै। अखन फेरसँ अहाँ सबके बीच आब किछु झमटगर गीत रहल अछि तऽ जरूर अहाँ सब एकदमसँ फुल एन्जॉय करब। और एहि बीच हमरा सबके फेरसँ कोनो मित्र छथि फोन पर, चलिए हिनका स्वागत करै छी। हेलो जी नमस्ते। पैसा नहीं बउआ। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने बउआ? जनकपुर धाम से। जनकपुर धाम से बाजि रहल छी। के बाजि रहल छी? स्नेहा कुमारी पासवान। स्नेहा जी बाजि रहल छी। स्नेहा हाल खबर ठीक छै ने? हाँ। हाँ तो गीत फरमाइश भेल छै, ओहि गीत में अपने याद करबे टा करब, लेकिन अहाँ से एकटा क्वेश्चन पूछब कि जुनार खाइ छी अपने? हाँ। हाँ जुनार खाइ छी। तऽ जुनार ने अहाँके जुनार खेती के लागी सबसे नीक ठाउँ अहाँके कतऽ मानल जाइ छै? अहाँके मालूम है जुनार कतऽ से अबै छै? स्नेहा नहीं मालूम है। नहीं मालूम है। गीत जे अहाँके प्ले होतै ताहिमे किनका सबके याद करबै? हमरा एगो गीत बजा दू। अहाँके एगो गीत बजा दू? गीत के बोल कहि दियौ अहाँ। साजन बनेबै कहि के पागल बना के दे। अच्छा ई गीत अहाँ सुनबै, ठीक छै। अहाँ आब जे एखन जे गीत बजतै ताहिमे अहाँ याद करबै साथी सबके। सबसे पहिले अहाँके धन्यवाद। तब अपन साथी सबके। तब अपन साथी सबके। ओके बाय स्नेहा। संध्या के। अच्छा संध्या के सुनेबै। चलू अहाँके संध्या के सुनेबे टा करब। आर एखन लऽ चलै छी अहाँ सबके गीत संगीत देश। आज एक गीत फरमाइश कैले छथि हमरा सबके साथी, बोली सूर्या बोले कंगना हाय में हो गई तेरी सजना। आ जरूर अपने सब गीत से एंटरटेनमेंट करी, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब, लेकिन छोट छिन ब्रेक, हम सब लास्ट ब्रेक के बाद फिर से बातचीत करब कार्यक्रम फैक्ट कॉल में। लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम फैक्ट कॉल। मेरे साथ कार्यक्रम के लास्ट लास्ट देश हम सब चलि रहल छी। गेला तऽ ओना तऽ 4 से 5 बजे धरि मात्र अहाँ सबके बीच कार्यक्रम रहैया। आब 5 बाजे लागल छै शायद, हमरा जेना लागि रहल अछि। आ जरूर टाइम तऽ नहिए रुकै छै, लेकिन हमरा सबके कार्यक्रम में एकटा कॉलर, शायद लास्ट कॉलर हमरा सबके रहल अछि। सर इनका स्वागत करै छी। हेलो। हाँ आयल छलखिन लेकिन जा चुकल सेहो। और साथे हम सब अहाँ सबसे बात करे के प्रयास ओना कऽ रहल छी। अखन फेर से कोनो मित्र अछि फोन लाइन पर छी। हेलो हेलो जी नमस्ते। हेलो जी नमस्ते। हाँ हेलो जी। हाँ हम अहाँके बात सुनि रहल छी। जी नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी अपने? जनकपुर से, रामानंद चौक। रामानंद चौक से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम? हेलो। प्रियंका सिंह। प्रियंका सिंह जी बाजि रहल छी। ओके प्रियंका जी, की हाल खबर अपने के? जी गीत के नाम कहि दिअ, अहाँ कोन गीत सुनबै आइ? ठीक छी अपने? हमहूँ ठीक छी। और आइ कोन गीत फरमाइश कर रहल छी अहाँ? कोई आपसा की फिल्म तेरे दिल का मेरे दिल का रिश्ता पुराना है। अच्छा ठीक छै, ई गीत में अपने के हाँ बजेबे टा करब। आ ई कहू जे एकटा क्वेश्चन नॉलेज कार्यक्रम में जे क्वेश्चन अहाँके हम पूछे चाहब, नेपाल नाम के गांव अहाँके विश्व के कोन देश में पड़ै छै? नहीं अबै छै। आ नहीं अबै छै तऽ फटाफट याद कर लिअ अपना साथी संगी सबके जे गीत प्ले होती ओहिमे। सबसे पहले यहाँ के हमर अपन साथी के जेना वर्षा निधि गीता कविता आरो नहीं चिन्है छी ओकरो साथी सबके। Okay bye bye, thanks for calling. और साथे एकदम से हम सबके टाइम बहुत कम रहल अछि, ताहिके लागि हम मात्र हाली हाली बाजि रहल छी। आ जरूर तऽ आइ जते भी साथी फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जते साथी सब हमरा सबके फोन ट्राई केलियै हुनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। और जते भी साथी सब दर्शक सब हमरा सबके कार्यक्रम देख कऽ साथ दै छी हुनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आ लेकिन एकटा बात हम बिसरि रहल छी, कला तऽ एकटा बात ओ छै जे आइके क्वेश्चनके आंसर अहाँ सबके नहि देलियै। तऽ आइके फर्स्ट के क्वेश्चन हमरा सबके ई छल हँ जे नेपालमे अहाँके सबसँ बड़का पत्थरके जे मूर्ति छै से अहाँके कोन छै? तऽ ओकर आंसर अहाँके रहल छै बूढ़ा नीलकंठ, जे पत्थरके सबसे बड़का मूर्ति छै। और ताहिके बाद सेकेंड क्वेश्चन छल हमरा सबके जे नेपाल नामक देश अहाँके कोन जिलामे अहाँके नेपाल गामके जे अपना सबके नेपाल छै ओ अहाँके नामके जे गाम छै अहाँके देशके विश्वमे कोन देशमे पड़ै छै जे क्वेश्चन छल हँ। तऽ एहिके आंसर रहल अछि जापान। जापानमे एगो छोट छिन नेपाल अहाँके गाम सेहो छै। तकर बाद अहाँ सबके थर्ड क्वेश्चन छल जे जुनार खेतीके लेल यानी जुनारके लेल कोन जिला अहाँके उपयुक्त मानल जाइ छै? तऽ ई रहल अछि सिन्धुली, जे अपने सबके सब कोइके मालूम अछि। सिन्धुली ओनाहितो यहाँ से कनिके दूर छै। तऽ चलू तीनूटा क्वेश्चन अहाँके यानी आंसर प्राप्त भऽ चुकल अछि। तऽ एकदमसँ अहाँ सबके एहने क्वेश्चन सब जनरली क्वेश्चन सब आगामी दिनमे सेहो लऽ के आबि टाटा रहब। आइ जते भी साथी सब गीत संगीत सुनलहुँ हुनका सब गोटेके सेहो बहुत बहुत धन्यवाद। और 1 घंटा तऽ टेक्निकली ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी उनको बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम के एहिठाम विराम दैत लास्ट में अहाँ सबके लेल गीत छोड़ैत कार्यक्रम से हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।